बेटा अते दूर काटि कऽ तोरा पढ़ेलियौ अतैयो तू विदेशे जाइ छै रे बेटा एहिठाम कतौ करितऽ तऽ नहि होइतौ आइ ने काल्हि तऽ नौकरी भइए जितौ हाँ माय जहिया से शादी भेली तहिया से तऽ देखबे करै छी घर में बैसल ह बड़का इंजीनियर रही बलू कहि कऽ हमरा से शादी करबै ऐ नौकरी कतौ ऊपरे में है हैं नौकरी जे नौकरी जे तो कहै छ से पहिले तऽ सरकार अपने अस्थिर नहि हैं सब तऽ रहै छै कुर्सी के भाग बंडा में लागल तऽ कतऽ से वैकेंसी निकालतै जनता के बुझै छै जे भेड़ी बकरी जे बच्चा जन्मेने जाओ आ विदेश पठेने जाओ तऽ कम से कम आइ जाय बेर में ओकरा कनि आराम से जाय दह कनि नीमन बात बाजि कऽ जाय दह हंसी खुशी से विदा कर तब न होतै एना चिड़चिड़ा कऽ बजबह तऽ केना होतै? हम कथी चिड़चिड़ा के बजै छियै माये जाय काल में जे है से बजली तऽ ओहिमे हमर कोन गलती बेटा अपना सब दूर जाइ तऽ दुख लगबे करी हम कथी चिड़चिड़ा कऽ बजै छियै हाँ तऽ राखि लियौ ने घरे में तऽ जहिया तोरा होतौ तहिया हम घर में झगड़ा नहीं करब मिला जुला के रहब हमरा कथी सिंह भेल है से हम लड़ते फिरबै यह बात निमन जी का बजबा तऽ नहीं होतै चल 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 हम एकरा छोड़ने हैं विदा कर चल ठीक से जाय कलकतिया वाली कतऽ छी छी मालिक कहलियै आबू बेटा पैसा तैसा पठौलक कि नहि की कहू छाड़ा के दिन लागि गेल विदेश गेलै ओहि काम काज नहि होइ है अखनी काम काज बढ़िया कऽ नहि सकैया इम्हर ये जे एजेंटबा के कई बाजी फोन केलियै या कई बाजी कहै छियै ओहो एरी से तेरी देखबै या कहैया पठा देलियौ से बुझै छी आ विदेश में केना की होइ है ओ तऽ अहीं सब बुझित होबै हमरा तऽ पता नहि है रहि गेलै पैसा लेने छियै तऽ हम तऽ तगेदा करबे करबै से तऽ अहाँके काम है मालिक तऽ बीच बीचमे जे छै हम कहबे करब आ ओना पैसा लेने छियै ओकर ब्याज बढ़ैए भारी तऽ एक दिन अहीँके पड़त से तऽ पड़बे करतै तऽ हमर तऽ धंधे वएह है ब्याजे पर रुपया लगाबै छियै फेर अहाँ देबै दोसरके दऽ देबै नहि अहाँ रखने रहबै तऽ ब्याज बढ़ैत रहतै आब अपना भरि तऽ प्रयास करै छियै छाड़ा कमाइत कमाइत की कहै छी खैर ठीक छै नहि कोनो हाँ। बात घरे कनि काज छलैया अच्छा ताहि दुआरे हम अहाँ लए एलियै कहै लए ये कोनो बात नहि हम अखन तऽ कनिया अबैया हम तुरन्ते अबै छी काम कऽ देबै ता तेरी में अहाँ के ले अब अहाँ बूढ़ भेल अहाँ के शरीर नहीं काम करैया तुरंते कहै छै हमरा डाँड़ में दर्द करऽ लगैया हाँ कन कन नहीं घरे बैठ के अहाँ आराम करू हाँ। वो तो हुआ तऽ हेबे है वो तो हुआ के भेज देबे है आबि के काम कऽ देतै ठीक है ठीक है ये भी बेरी हम पठा दै छी मालिक अखनी नहीं है घर ठीक छै तऽ हम जाइ छी जा ठीक है सवेरे भेज देबै होते ठीक एकरो मन होइत रहे एक मिनट ला गेला फेर कथी में उड़ मारै है ए कतऽ चलि गेला है कनिया कनिया छा है हाँ आई अइली बाप रे बा धर धर छोड़ि दह ई सब हम कहुना कतऽ कहिए लेबै मालिक आयल छलियै ओकरा कनिका काम है तऽ जा तऽ हबर हबर कऽ लिहा तकरा बाद अइहे हम तऽ का तक एक पेट छी अपन बना लेब खाना हम नहीं जायब अकेले चलू ने अहूँ बाप रे बा कथी बजै छै हमरा पित्त कैला लहरबै छै हँ अकेले नहि जेबा तऽ कथी बरियाती साजि दिअ अकेले जा ने एके गोरा के काम है तऽ कैला चारि गोरा जेबै नहीं तो हम खाना बना के तब जेती तो नहीं होते कोनो बात नहीं हम अकेले छी जाइ छी हमर सठिया कऽ लै छी यहाँ जा जल्दी से जाओ खाना ओ काम कर दियो जा माँ यहाँ रहती संगे तो ठीक रहती हमरा अकेले काम करे में नहीं होइत रही है अब बैठल बैठल खाय में होइया चुपचाप गेला कि नहीं गेला मालिक के काम होइया एहिमे हम छिन हम छिन करैया जा जल्दी से हम बना ले छी कहुना कहीं अपना ला जे है होतै से अपन जा जल्दी जा अपारे अपार धक भी पसमनी करिए अपारे अपालान कोठिया तू एहि रूम में रहै छियै? हाँ। बहुत दिन के बाद भेटलियै तो। लेकिन तू हमरा रूम में कथी करै लिए? हमरा कंपनी कहलकै एहि रूम में रहै लए। ए, लेकिन दुनू दोस्त आते लिए रूम में ना। हाँ, बढ़िया भेलै, एकेटा रूम में दुनू के सेटल भऽ गेलियै। चल। अमय, अमय, ई बाली। बाय दीदी। बाय। अपने सबके बीच में ग्राउंड जीरो से अपने के हम रिपोर्टिंग देखाई रहल छी। सब कोई देखने हेबै, लैला मजनू, हीर रांझा, सबके प्रेम मोहब्बत के बात सुनने रहिए, लेकिन एगो एहन आशिक के बात आए हम अपने सबके बीच में प्रस्तुत करब जकरा देख के अपने सबके रूह काँपि जायत। तो चलू अपने सबके बीच में हमसे ओहि व्यक्ति से अपने सबके मुलाकात करा जा रहल छी। हाँ तो चौ कहू तो अहाँके साथ की भेल? हमरा से एगो लडुआ नाम के लड़का प्यार करे छलै। अच्छा। आ 8 साल से हम दुनू कोई प्यार में छलिए रिलेशन। अब देखो अपने सब सुन सकै छियै, 8 साल कोनो कम समय नहीं भेलै। आइ काल्हि के दुनिया में 2 से 3 महीना तक लोग के प्रेम नहीं भऽ सकै छै, लेकिन ई व्यक्ति के साथ 8 साल प्रेम केला के बाद ओमे एकर साथ की भेलै? हाँ तब की भेलै? उ हमरा प्यार में धोखा दऽ देलकी। हम कहली ओकरा शादी करे लागी नहीं तो कहलक कि से आइ काल्हि आइ काल्हि करै छली से करब अहाँ से मतलब शादी। विचार करे वाला बात है, सब कोई ध्यान से देखियो, एगो लड़की के साथ ई बहुत बड़का नाइंसाफी भऽ रहल छै और गांव समाज सबके नजर में ई लड़की गिर चुकल छै, लेकिन आइ जे उ लड़का के धोखा देलकै ई कतौ बर्दाश्त करे वाला बात नहीं छै। गांव समाज में सब आदमी कहै छै जे महिला के सम्मान हेबाक चाही, लेकिन एतऽ सम्मान नहीं अपमान भऽ रहल छै। प्यार मोहब्बत के सब आदमी मजाक उड़ा रहल छै। हाँ तो आब की कह चाहै छी अहाँ? अहाँ के यदि उ जे लड़का नहीं मानते तब की करबै? अहाँ सुसाइड करबै, लेकिन सुसाइड नहीं करऽ पड़तै। अहाँ के लागी बवाल न्यूज हरदम अहाँ के लागी साथ सहयोग में रहतै। हाँ तो अपने सब देख रहल छियै, लड़का से हम सब संपर्क करे के कोशिश कर रहल छी। अपने सब बनल रहू। कैमरामैन गोलगप्पा के साथ हम वाईफाई। की बात कैला बजली? कहली अपना दुनू में जे भेल नहीं से भेल, आब उ बात सब छोड़ दिया, आ फेर अपना दुनू के रिलेशन में आओ ना। देखो एक बाजी हम अहाँ के छोड़ देली ना, दोबारा फेर आबऽ के प्रयास नहीं करू। यदि रिलेशनशिप में रह चाहे छी तो कोनो बात नहीं, अब अहाँ आगा तूड़ै छी, शादी बियाह के लेल सोचबो नहीं करू। तब आब अपना दुनू के बात भरि गांव में हल्ला गेल, तब हमरा से के बियाह करतै? अहीं के बात नहीं भरि गांव हल्ला है, हमरो नाम है भरि गांव हल्ला। ओहिके मतलब ई नहीं भेलै जे हम अहाँ के शादी के लेल एक्सेप्ट करू। जहिया हम नहीं मानी छली तहिया अहाँ कहै छली बोलू 7 जन्म तक अहाँ के साथ निभायब, अभी तक कथी भऽ गेल? तऽ की भऽ गेलै कहि देली तऽ? आ यदि सत्य बात हम कहती तऽ अहाँ पटितियै? कोन छड़ा ने झूठ बजै है? आँय, आइ काल्हि लड़की के जे सही बात कहू तऽ कोई ककरो नहीं पटतै, आ झूठ बजै छड़ा तब लड़की पटै है, ओना नहीं पटै है। झूठा कसम वादा अहिना प्यार मोहब्बत में होते रहे, आ वही बात के लऽ के दिमाग में घोरबै तऽ कुछ नहीं होबऽ वाला है। अहाँ तो लड़का छी, अहाँ से तो कोई शादी कहिए लेत, मजा के मालूम नहीं अब कि लड़की के जिंदगी केहन होई है। एको गो गलती करी तो पूरे गांव में शोर कऽ दी। तऽ लड़की के जिंदगी ओहन होइ छै तऽ अहाँ कैला ओते टेंशन करै छी? हम तऽ कहै छी शादी बियाह हमरा सब ओते आशो नहि राखू। ई करऽ पड़त अहाँके, नहीं हम आब घर करे गेल नहीं घाट के, आब हमरा से के बियाह करऽ पड़तै? कथी आब अहाँके करऽ पड़त हमरा से बियाह? छोड़ू ने। हम कह देब अहाँके हमरा से बियाह करऽ पड़त। बियाह करऽ पड़त? बियाह कर, ई की बात बजै छियै? हैं? नहीं, अही नौटंकी के लिए हमरा बजेलिया हैं? अरे गोर रहते तऽ जूता हजार टा भेट, ई पुरनका जूता पर नहि हम लाइफ चौपट करै छी। छोड़ो। हाथ किया लगल? हाथ किया लगल? हाथ किया लगल? तो के छै? देख ले। हे, तो के छै? तो के छै? तू लड़की के साथ तू प्यार करके मजाक बना। लड़की के भाग के मजाक हैं? हमर हाथ उठतो ना साहब, चारों करेगा देखा देबो। चुप फिर भाई छी देखबे तू कथी तो रोका वाला के तू एकरा 8 साल यूज कर के आखिर तू नहीं करबे। देख हमरे एके रहे से गलती नहीं है दुनू आदमी के, हम ही ने प्यार केने छे, वो प्यार केने है। उ त प्यार त करे रहल छौ ने, उ थोड़ किया रहे? जब प्यार के ली त शादी किया नहीं करती? प्यार कर ले तोरा हतार छौ, शादी में क्या हतार नहीं छौ? रे अखनी हमर पेट पोसा के औकात नहीं है, आ हम ओकरा केना पोस सकै छी? तोरा औकात नहीं होतो ते द्वारा तेरा पेट बनेने छी, काल्हि भने एकरा पेट भरतै ओकर जिम्मेवार के है? प्यार करे ले मजा आइलो। दोनों आदमी जिम्मेवार है। देखू इज्जत के साथ बात करै छी, ओना नहीं अहाँ बात करू। फेर फेर बड़का बड़का बात नहीं। हम 10 साल नहीं करबे बियाह। नहीं करबे बियाह? नहीं, हमरा इच्छा हम सलमान खान बनी, हम घूमी फिरी मजा सब। सलमान खान बनी के सब देख करभी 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 हम तो कथी में बाबू देखी तो हाथ नहीं लगा, हाथ नहीं लगा, हाथ नहीं लगा। रुक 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 रुक, देखो तो, देखो तो सामने देख। कथी कथी है? अरे सामने देख, कैमरा से रिकॉर्ड भर रहल छै। देख मन भरल ठंडा रिकॉर्ड भर रहल हेतै ने। ओते दिन एकर साथ खेलबाड़ करै छलही, एकर हट एकर साथ कोनो सबूत नहीं छलै ते दुआरे ने तोर एक एक बात ओतऽ रिकॉर्ड भरतो। देख रिकॉर्ड आब तोरा कोर्ट कचहरी लड़ा के अदालत में तोरा की करबे करतौ, आ तकर बाद हम ई वीडियो पूरा वायरल कर। जेहने तू ओकरा साथ खेलली ने तोरा जिंदगी बर्बाद कर के राखि देबौ। इएह गोर लगै छै, गोर लगै छै, हम नहि बुझै छलियै। वीडियो डिलीट कऽ दू ने। गोर डिलीट डिलीट किया हेतै? चुपचाप तू ओकर से शादी कर, तकर बादे वीडियो। अरे तऽ वीडियो तऽ आइ निकालि तऽ हम चलेबे करबो। नहीं नहीं नहीं, हम शादी करबै। शादी करबी ने? हम शादी करबै, हम काल्हि कऽ लेबै शादी। गोर लगै छै, वीडियो खाली डिलीट कऽ दियौ। ठीक छै, ले अहाँके समस्या सॉल्व भऽ गेलै। जाउ ओकरा साथ शादी करतै, आ ई जे कुछो करतै तऽ हमरा कहब, तकर बाद सीधे हम प्रसारण करबै, लाइव टेलीकास्ट करबै। नहीं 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 नहीं, गोर लगै छै अहाँके। जा चलो देखलिए मीडिया के पावर। तो अपने सब बनल रहू कैमरामैन गोलगप्पा के साथ, बवाल न्यूज के संग वाईफाई। नमस्कार। वाईफाई भऽ गेल, भऽ गेल, भऽ गेल, भेल गोलगप्पा। दवा लाब। या काम भेल ने, तू सब ढौए में लागल रहे। केना नहीं भेलै या वो तऽ काल रौद में जरै छियै ना। ई रखू। ई कथी के यार? 500 कम नहीं भेलो यार। ए छोरी के एक्सप्रेशनो ने निमन देबा आबै तऽ ओकरा 1000 आ हमरा 500 रुपया। बात छै नहीं छै। देख उ लड़की छै, ओकरा क्या को बात बेइज्जती बदनामी वाला बात सब बोलऽ पड़े, तू बात कथी ले? हम तऽ मारि खेलियै ना, मारि खेलियै। मिला ने दोसर के। देखी एक तो ओहने व्यू नहीं जाइ छै, आ एते खींचे छै व्यू नहीं जाइ छै, आ व्यू नहीं गेल छै तऽ पेमेंटे नहीं बने ने। बढ़िया पेमेंट हेतै व्यू के बात नहीं है। ला तऽ गई देख तू नहीं कर, तू तो बड़ी खराब आदमी छै। हां तऽ दोसर से एहन रोल नहीं हम करबै से कहि दै छियै। नेक्स्ट टाइम देबो तोरा बेसी। अच्छा ठीक है, दोसर बेर हम दोसरे लड़की के लेबै। चल सर, हमरा आबे नहीं। कोन आदमी छी तू? अरे ओते दैते रहै छै तैयो नहीं नहीं, सब हमरा परेशान कर के कोन काम में हम फंसि गेलियै। मनसा, गे मनसा। हां पानी लगा त कनी। जाई आइली। ला ए, बीमार नहीं उतरा, इन्हें को फंद है, पानी देके ढंग नहीं उतरा। मालिक एहिमे हमर कोन गलती? यही रहली हाथ पकड़ लेने तै सब छूटि गेलै। हम तोहर हाथ पकड़ लियो हे पागल, पानी देके ढंगे नहीं, हम ही तोहर हाथ पकड़ लेलियो। चल उठा, एकरा गिलास के धोकर फेर से पानी ला। की भेलो? हाथ का पानी देके छुआ देबे। जो चाय बना के लागल। तोरा पता नहीं ये रामपुर में हमर ससुराल शादी भेल एते। ए रामपुर में? हाँ। ए, तऽ हमहूँ तऽ अहिए रहै छी। ये नहीं कत? अहिए हमरा जॉब लगली है, अहिए हम रहै छी। ए तऽ केना घरे सब ठीक है? हाँ सब कोई ठीक है। बहुत दिन के बाद देख लियौ। हम देखियौ ओना बहुते बात करैके मन करैत से, लेकिन हम तऽ बिजी छियौ, लेट हो गेल, ऑफिस जा रहल छी। एना कर ना, अपन कार दै छियौ की, आ तू हमरा कॉल करी, तोरा से बहुते बात हट है, लेकिन भूलिए नहीं फोन करबे करी की। हट हम करब। कति दिन के बात कर हम एकदम दोसर खुशी भऽ रहल। ले ठीक है, फोन करी ला। हम हेतै, एखन जाइ छी। बाय। बाय। नीक छै। आब अहाँ की करबै? कथी कहलियै हम यौ? 8 साल तो ओकरा यूज कऽ के अखनी हम अकेले यूज करिए। हम तक साथ निभाए अभी तो अथी ने देर में कभी बियाह करी बोल ओकरो सब कुछ ना।